जी मार्केट जाइ छथि, किछु चाही तऽ कहि दिअ, लेने एथिन। हाँ मम्मी जी, तेल खत्म हो गेलैया, पप्पा जी के कहि देथुन मार्केट से तेल आनि देबला, तेल लपचियाले छै। आ ए तेल एते जल्दी केना खत्म भऽ गेल? पिछले महीना तऽ 2 लीटर मंगेने छलहुँ हँ तेल। ओ की छै ने मम्मी जी, सब दिन पानि पीबैत पीबैत हमर हमरो मोन उकछि गेल छलै, तेँ सोचलियै जे कनि तेल पी कऽ देखै छी केहन लगै छै। तेँ दुआरे सबटा तेल हम पी गेलियै। अहाँ सीधा नहि बाजि सकै छी ने? अहाँ सीधा बाजब तऽ मुँह पाकि जायत। तऽ आर की कहियन जे तेल केना खत्म हो गेलै? एकर कोनो जवाब छै, तेल केना खत्म हो गेलै? खाय कालमे हिनका सबके सबके सब दिन चाही तरुए तरुए छानि छानि कऽ, तऽ तेल खत्म नहि हेतै तऽ की हेतै, बताबऽ तऽ।